प्रभु यीशु मसीहके शोणितमे कतेक सामर्थ्य छनि एहि बातक ऊपर आजुक दिन हमरा सब विचार करब। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, जहन हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पोथीके अध्ययन करैत छी, लिखल गेल अछि कि परमेश्वरक शोणित, परमेश्वरक लहू हमरा सबके लेल बहुत अछि। दोसर मतलब यह भेलै कि प्रभु यीशु मसीह एहि दुआरे कलवरी क्रूस पर अपन शोणित बहौने छलाह, अपन लहूके बहौने छलाह, जाहिसँ जे किछु हमरा लोकनि चाही से सबटा बातक हमरा लोकनि कऽ सकै छी। दोसर गपमे अपन धियापुताके लेल संसारक पिता, मनुख जातिके पिता, सम्पूर्ण सृष्टिके मालिक शोणित बहाकऽ हमरा सब गोटेके गदगद कऽ देलनि, जाहिसँ हमरा लोकनि हुनक पवित्रतामे रहिकऽ जे किछु चाहबै से किछु कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक ऊपर हमरा लोकनि याकूबक पत्रीसँ अध्ययन करै छी। इब्रानियोक पत्री तक 9 अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 14 पदमे परमेश्वर पिता के इकलौता पुत्र अर्थात प्रभु यीशु मसीह के शोणित के सामर्थ्य के विषय में बताओल गेल अछि। हुनक लहू अर्थात प्रभु यीशु मसीह के शोणित जे कलवरी क्रूस पर ओ बहने छलखिन, हुनक शोणित किछुओ कऽ सकैत अछि। एक गोटे हमरा एक दिन कहलखिन कि बड विचित्र बात अछि कि परमेश्वर पिता स्वयं के ततेक नम्र कऽ देलखिन कि सूली पर चढ़ि गेलखिन। एतबे नहि, हमरा सब गोटेक लेल अपन शोणित बहा देलखिन, जाहिसँ हमरा लोकनि आनन्दित भऽ जइएक, खुश भऽ जइएक आ प्रभुक महिमा करैत रहिएक। आ जतेक काल तक अहाँ धरती पर छी ततेक काल तक परमेश्वरक शांति, हुनक आनन्द जे कोनो पोथी अहाँके नहि बता सकैए, कोनो ज्ञान नहि बता सकैए, कोनो विज्ञान एहि बातक साबित नहि कऽ सकैए, मुदा व्यक्तिगत रूपे अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ, समझि सकलहुँ हेँ आ जी सकलहुँ हेँ। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ सदिखन जीवित अवस्थामे रहू, सदिखन जिन्दा रहू, जीवित रहू, आनन्दित रहू, किएक तऽ परमेश्वर एहि दुआरे अहाँके अपन धियापुता बनौने छथि, अपन बेटा बेटी बनौने छथिन। मुदा एहि बातक लेल 3 बातक याद रखनाइ बड़ जरूरी अछि। पहिल बात अछि कि अहाँ सचमुचमे हुनकासँ प्रेम करैत छियनि, एहि बातक मूल्यांकन करियौ। पहिल बात भेल कि सत्यमे, कि सचमुचमे अहाँ हुनकासँ प्रेम करैत छी, एहि बातक मूल्यांकन करैत रहू। दोसर गप भेल कि पवित्र वचनक अनुसार अहाँ अपन जिंदगी जी रहल छी, दोसर गप। तेसर गप कि परमेश्वर के शोणित के सामर्थ्य के विषय में अहाँ अध्ययन कर रहलहुँ हेँ। जहन अहाँ परमेश्वर के शोणित के सामर्थ्य के विषय में बुझि जेबैक, जानि जेबैक, अहाँके मोन कहियो छोट नहि हैत, अहाँके मोन कहियो निराश नहि हैत, अहाँके मोन कहियो एम्हर ओम्हर नहि जायत, अहाँके मोन कहियो एम्हर ओम्हर विचलित नहि हैत। ताहि दुआरे मनीषी सब अर्थात विद्वान सब जे भारतीय मनीषी सब छलाह ओ सब कहै छथिन कि जहने मनुखके परमेश्वरसँ प्रेम भऽ जाइत अछि ओ बहुत किछु कऽ सकैए। ओ कहलखिन कि परमेश्वरके जे पागल भऽ जाइ छथि अर्थात परमेश्वरके लेल जे पागल भऽ जाइत छथि ओ किछुओ कऽ सकैत छथि, भने दुनियाक लोक हुनका पागल बुझनि आ पगला कहनि। एकर मतलब इएह भेलै कि जे भक्ति मार्ग, जे भक्तिके बाट अछि, जाहि दऽ कऽ परमेश्वर पिताके इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ चलू, अहाँ जाउ, ओहि बाट तक अहाँ आरामसँ चलि सकलहुँ हेँ जाहि बाटक ऊपर पहिने अहाँ नहि चलैत छलहुँ हेँ। प्रभु चाहैत छथि कि आनन्दित भऽ जाउ, प्रभु चाहैत छथि कि मगन भऽ जाउ आ दूसराके ऊपर दोख नहि लगाबियौक। परमेश्वरके शोणितके सामर्थ्यके ऊपर विश्वास राखियौक। जहने अहाँ प्रभु यीशु मसीहके लहूके सामर्थ्यक ऊपर विश्वास केनाइ आरम्भ भऽ जाइत छी, अर्थात आरम्भ कऽ दैत छी, सभटा काज भऽ जायत। मुदा एहिठाम दुनिआँक लोक तऽ अपन बुद्धि लगबैत छथि, अपन ज्ञानके उपयोग कऽ दैत छथि आ करैत रहैत छथि कि हम कोना सफल भऽ जाउ। मुदा हम कहब कि जँ अहाँके परमेश्वरके शोणितके ऊपर, शोणितके सामर्थ्यके ऊपर जँ विश्वास अछि तऽ अहाँ किछुओ कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ इब्रानियों पत्री तकर 13 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातके देखने छी कि हुनक सामर्थ्यमे हम किछुओ कऽ सकलहुँ हेँ, अर्थात प्रभु यीशु मसीहके सामर्थ्यमे हम किछु भी कऽ सकै छी। एहन कोनो काज नहि अछि जकरा अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। हुनक सामर्थ्यमे, अर्थात यीशुके सामर्थ्यमे अहाँ सब किछु कऽ सकलहुँ हेँ। तैँ हुनक सामर्थ्यके बुझबाक लेल की करब? अहाँके विश्वास राखऽ पड़त कि अहाँके वचन नहि यऽ, ई परमेश्वरक वचन अइ। ई कोनो मनुखक वचन नहि यऽ, परमेश्वरक वचन अछि। जहन अहाँके ई विश्वास भऽ जायत तहन हुनक सामर्थ्यमे अहाँ किछु कऽ सकलहुँ हेँ। इएह थिक प्रभु यीशु मसीहके शोणितक सामर्थ्य। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हम की बाजऽ चाहै छी। हुनक शोणितक सामर्थ्यके अपन जिनगीमे लागू करियौक आओर आगाँ बढ़ियौक, जाहिसँ अहाँके द्वारा, अहाँके जिनगीके द्वारा, जिनगीके इजोतक द्वारा लोक बुझि पाबैत कि अहाँ परमेश्वरक धियापुता भऽ गेल छी। हम कहब कि अहूँ परमेश्वरक धियापुता भऽ जाउ। इएह तऽ परमेश्वर चाहैत छथिन अहाँसँ वा हमरासँ। बहुत बहुत धन्यवाद।